नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। रवि दिन से नागरिकता प्रमाण पत्र वितरण शुरू भ रहल मुख्य प्रसंग सँ। नया नागरिकता ऐन अनुसार रवि दिन से नागरिकता प्रमाण पत्र वितरण शुरू भ रहल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बुध दिन प्रमाणीकरण केने बाद सरकार राजपत्र में सूचना प्रकाशन केलो पर नया नागरिकता ऐन अनुसार नागरिकता वितरण शुरू नहीं कयल गेल छल। जिला प्रशासन कार्यालय सब गृह मंत्रालय के परिपत्र प्रतीक्षा में बैसल छल त गृह मंत्रालय शुक्र दिन 77टा जिला में प्रशासन कार्यालय सबके परिपत्र पठबैत नया ऐन अनुसार नागरिकता वितरण शुरू कर कहने बात देश में देश भरि के जिला प्रशासन सब रवि दिन से नागरिकता वितरण शुरू करबाक कार्य केलक अछि। धनुषा के प्रमुख जिला अधिकारी काशी राज दाहाल गृह के परिपत्र आबि चुकल अछि, मुदा विपद व्यवस्थापन के कार्यक्रम में व्यस्त रहला के कारण से देख नहीं सकला के बाद रवि दिन से सूचना प्रकाशन क क ऑनलाइन फार्म भर आह्वान केने जानकारी देलनि। अहिना ई कानून अनुसार महिला अपन नाम से संतान के नागरिकता बनाव चाहलनि त 4टा शर्त पूरा कर पड़त। नेपाल में जन्म होब पड़ल, नेपाले में बसोबास होब पड़ल, बाबू के पहचान नहीं रहल आ बाबू के पहचान नहीं रहल घोषणा होब पड़त शर्त में उल्लेख कयल गेल अछि। जेठ 31 गते जनकपुर धाम आबि रहल नेपालक राष्ट्रपति रामचंद्र पौडेल के जनकपुर धाम में भव्य नागरिक अभिनंदन आ सर्वदलीय सर्वपक्षीय सहमति कयल गेल अछि। जनकपुर धाम के उद्योग वाणिज्य संघ के राजर्षि जनक सभा हल में प्रतिनिधि सभा सांसद तथा नेपाली कांग्रेस के प्रभावशाली नेता विमलेन्द्र निधि के पहल आ जनकपुर धाम उप महानगरपालिका द्वारा आयोजित सर्वदलीय सर्वपक्षीय बैसार में सहभागी सब तिरहुतिया गाछी में राष्ट्रपति पौडेल के भव्य स्वागत आ नागरिक अभिनंदन कर प्रस्ताव रखने छलनि। राष्ट्रपति के जनकपुर धाम भ्रमण के विषय में जानकारी करबैत पूर्व उप प्रधान तथा गृह मंत्री नेता निधि राष्ट्रपति पौडेल के जनकपुर धाम अयला से जानकी मंदिर में पूजा दर्शन कर पहिनहि से इच्छा रहल आ ई इच्छा व्यक्त केने साथे राष्ट्रपति पौडेल नागरिकता विधेयक प्रमाणीकरण क क जनकपुर धाम जायब अटोट केने संगे नागरिकता विहीन लाखों युवा सबके समस्या समाधान क क आबऽ लागल हिनकर जनकपुर धाम आ मधेशवादी सब भव्य स्वागत कर पर प्रस्ताव में सर्वदल सहमत भेल अछि। जनकपुर धाम के मेयर मनोज शाह के समेत उपस्थिति रहल भेंट में राष्ट्रपति नागरिकता विधेयक प्रमाणीकरण क क मात्र मधेश जाय कहैत आयल में हिनकर जेठ 31 गते भ्रमण होबऽ लागल जानकारी देने छनि। निधि राष्ट्रपति जनता के कोनो मरका नहीं पड़े तेना क व्यवस्था मिलाव समेत कहने छनि। मोरंग सुंदर हरिचा स्थित श्री माध्यमिक विद्यालय के लेखापाल जैन रहल अवस्था में भेटल छनि। ओ आइ भिनसर विद्यालय के शौचालय भीतर जैन रहल अवस्था से भेटल जिला प्रहरी कार्यालय मोरंग जानकारी देलक अछि। विद्यालय के प्रवक्ता डीएस कार्यालय के प्रवक्ता डीएसपी रंजन कुमार दाहाल लेखापाल 40 वर्षक मनिल ढकाल जेल रहल अवस्था से भेटल आ घटना संबंध में थप अनुसंधान भ रहल जानकारी देलनि। शौचालय भीतर से चिचियाई के आवाज सुनल गेलाक बाद स्थानीय घटनास्थल में पहुंचल छलनि। ढकाल अपने से अपन शरीर में आगि लगेने प्रहरी के अनुमान सेहो रहल अछि। गंभीर घायल ढकाल के विराटनगर स्थित कोशी अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने छनि। धनुषा प्रहरी भन्सार छली के सामान बरामद केलक अछि। विभिन्न स्थान पर नुका छुपा क भन्सार छली क क भारत से नेपाल दिस आनल गेल सामान प्रहरी बरामद केलक अछि। 11,70,660 रुपया बराबर के सामान बरामद कयल गेल धनुषा प्रहरी जानकारी देलक अछि। चोरी पैठारी के किराना के सामान आ मोटरसाइकिल सब समेत बरामद कयल गेल अछि। लत्ता कपड़ा सेहो किछु मात्रा में बरामद कयल गेलै त प्रहरी बरामद केने सामान जनकपुर भन्सार कार्यालय में पठौलक अछि। एहि विषय में आवश्यक अनुसंधान समेत भ रहल अछि। प्रहरी पछिला समय सीमा से होइत आयल तस्करी में कड़ाई देखौलक अछि। नागरिकता विधेयक खारिज करऽ पर मांग रखैत राष्ट्रीय प्रजातंत्र युवा संगठन काठमाडौँ में विरोध प्रदर्शन केलक अछि। नागरिकता विधेयक राष्ट्रघाती रहला सँ एके खारिज करऽ कहैत संगठन काठमाडौँ के माइती घर में विरोध प्रदर्शन केलक अछि। ई सब गोटे नेपाली के नेपाले में पत्र में पार षड्यंत्र बंद कर मांग सेहो केलनि। अहिना ई सब गोटे गैर नेपाली के नेपाली नागरिकता देब उद्देश्य के साथ नागरिकता विधेयक प्रमाणीकरण कयल गेल आरोप लगौने छनि। धनुषा प्रहरी चोरी के आरोप में दिन प्रतिदिन चोर सबके नियंत्रण में लेने बाद चोरी के घटना अखन धरि नहि रुकल अछि। पछिला बेर प्रहरी गश्ती भऽ रहल नजदीके से किछु दूरी में ट्रैक्टर चोरी कयल गेल घटना बाहर भेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 11 मिल्स एरिया चौक में रहल प्रहरी गश्ती टोली से करीब 150 मीटर के दूरी में ट्रैक्टर चोरी कयल गेल अछि। बृहस्पति के राति 1 बजे के समय में राम इंटरप्राइजेस के नाम में लऽ कऽ ट्रैक्टर चलबैत आयल सरोज कुमार शाह के घर नजदीक ट्रैक्टर चोरी केने प्रहरी जानकारी देलक अछि। प्रहरी प्रदेश 2 0 2 0 0 1 त 21 33 नंबर के सोनालिका ट्रैक्टर घर नजदीके पार्किंग कऽ कऽ राखल गेल अवस्था से चोरी भेल अछि। यद्यपि प्रहरी गश्ती केने ठाउँ के किछे दूरी में चोर सब ट्रैक्टर चोरा कऽ भागऽ सफल भेल अछि। उप प्रधान एवं गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ नकली शरणार्थी प्रकरण में पीड़ित के न्याय देव कयल गेल अनुसंधान के खेर नहि जाय देव स्पष्ट केने छथि। छुआछूत मुक्त राष्ट्र घोषणा के 17 वर्ष के संदर्भ में शनिदिन काठमांडू में आयोजित स्थानीय तह के दलित जनप्रतिनिधि के प्रथम राष्ट्रीय भेला के संबोधन करते श्रेष्ठ अपन देश के नागरिक के अनागरिक बनाकर दोसर देश में पठाकर संपत्ति आर्जन केने सब ऊपर स्वतंत्र निष्पक्ष रूप में अनुसंधान भेल कहैत अनुसंधान के अहिना बर्बाद नहीं होबऽ देव स्पष्ट केलनि। ओ प्रहरी केने अनुसंधान के आधार में न्यायालय आवश्यक फैसला करत जिक्र केलथि। सरकार के प्रमुख कार्यभार आ लक्ष्य सुशासन भेल कहैत गृहमंत्री श्रेष्ठ सुशासन विरुद्ध लागल किनको छूट नहि देव धारणा सेहो रखलनि। श्रेष्ठ नेपाली नागरिक के व्यक्तिगत विवरण विदेशी के हाथ में गेला सँ राष्ट्रीय परिचय पत्र सरकारी समन्वय में आगा बढ़ उल्लेख सेहो केलनि। ओ सरुआ बढ़ुआ के लेल सोर्स फोर्स लगाब आवश्यक आश्वासन देने सबके सेहो जेल में राख चेतावनी देलथि। राष्ट्रिय परिचय होस् भनेर अनि गृह मन्त्रालयको नेपाल प्रहरीले न्यायालयमा त्यो पेश गर्ने प्रक्रिया अगाडि बढाइसकेको छ। हामी आशा गर्छौँ पीडितलाई न्याय दिने हाम्रो अनुसन्धान खेर जाने छैन र राज्यका अरू अङ्गहरूले पनि यसमाथि सकारात्मक निर्णय गर्नेछ भन्ने हामीले आशा गर्नै पर्नेछ। श्रेष्ठ नेपाली समाज के लोकतांत्रिकरण प्रक्रिया के बड़का अभिशाप के रूप में रहल छुआछूत के सामाजिक अपराध के रूप में घोषणा क कऽ कानून द्वारा दंडित कर व्यवस्था के सबको के मिलके व्यवहार में लागू कर आवश्यक रहल आ सरकार के दिस से पूर्ण प्रतिबद्धता रहल जिक्र केलथि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली एमाले सरकार से हटल बाद कोई समृद्ध नेपाल सुखी नेपाली कह आट कर नहीं सकल जिक्र केलनि। एमाले विज्ञान तथा प्रविधि विभाग सिंधी ललितपुर में आयोजना केने कार्यक्रम में ओली एमाले आगा बढ़ेनी समृद्ध नेपाल आ सुखी नेपाली के एमाले बाद के कोई सरकार आ एमाले विरोधी अंगीकार कर नहीं सकल जिक्र केलथि। ओ किछ आदमी अधिक धनी आ किछ आदमी गरीब के गरीबे रहल अवस्था के समृद्ध नेपाल कह नहीं सकल जिक्र केलनि। ओली समान रूप में जनता सबके आय स्तर बढ़ल बाद मात्रे समृद्ध नेपाल कहल जाइत जिक्र केलनि। अनि भन्दै गएर के भन्नु, कम्युनिजमलाई च्यालेन्ज गर्नु या डिफिट गर्नु कुनै थ्योरीले पनि डिफिट गर्ने कुरा चाहिँ सहज यो पर क्यापिटा अथवा रियल स्ट्याटिस्टिक्स होइन। हामीले गर्न खोजेको मानव विकास हो, समाजको विकास हो र सिँगै समाजलाई माथि उठाउने हो र मानव समाजलाई मानव बस्न लायकको उत्तरदायी भविष्यप्रति जिम्मेवार विनाशकारी होइन, जिम्मेवार विकास हो। कृषि के प्रविधि युक्त विकास कर सकलो पर मानव जीवन में पार्ने असर के ध्यान देव जानकारी देने साथ। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सभापति के गाली the क पार्टी मजबूत नहीं है तो जिक्र केलनि। शनिदिन ललितपुर में नेपाली कांग्रेस जिला कार्य समिति ललितपुर के प्रथम जिला सम्मेलन उद्घाटन करैत सभापति देउवा गाली वा विरोध क के मात्रै पार्टी मजबूत नहीं हैत, पार्टी बनाव लेल जनता आगा जाय जिक्र केलनि। ओ अपन नेतृत्व में कांग्रेस के पहिल पार्टी बनेने आ काल्हि के दिन में सेहो पार्टी मजबूत बनाव भूमिका निर्वाह करब जिक्र केलनि। सभापति देउवा आगामी दिन में अपने पार्टी के सभापति नहीं बन स्पष्ट समेत केलनि। ओ कोन बात कतऽ बाजब पड़त पार्टी के नेता सबके बुझनाइ जरूरी रहल जिक्र केने छथि। पार्टी ठुलो बनाउनुहोस्, भोलि बनाउनुहोस्, त्यस अहिले गाली गर्ने के हुनेवाला छैन। त्यस भएको हुनाले चाहिँ नि विरोध गरेर पार्टी बन्नेवाला छैन। पार्टी बनाउनलाई जनताको काँधमा काँध जनसम्पर्कै हो, जनतासँग जानुपर्छ। जनतामा जाने गाली गरेर कहाँ पार्टी अर्को पनि जान्छ नि, भोलि अर्को अर्को गयो भने के हुने नि, लडाइँ गर्ने। त्यसो भएको हुनाले चाहिँ अहिलेको बेला के हो भने पार्टीलाई मजबुत बनाउने हो। मैले त के हो, हाम्रो त यो सबैभन्दा ठुलो पार्टी बनाइहालेँ। अहिना कांग्रेस नेता प्रकाश मान सिंह समय में पार्टी यदि स्तंभ रूप में आगा बढ़ाव सकत त आगामी दिन में कोनो दल आ शक्ति के चुनौती सामना नहीं करऽ पड़त जिक्र केलनि। कुनै या चाहिँ अरू राजनीतिक दल या शक्तिहरू कसैले पनि हाम्रो अगाडि चाहिँ चुनौती हामीले चाहिँ सामना गर्नै पर्ने हुँदैन। अब हामीले गर्ने भनेको के हो त भन्दाखेरि बाँकी रहेको समयमा यो चाहिँ जसले केन्द्र कार्य समितिले गर्नुपर्ने, हाम्रो चाहिँ पार्टी सभापतिज्यूले सम्पन्न गर्नुपर्ने चाहिँ बाँकी रहेको समयलाई पोलिटिकली चाहिँ के हो भन्दाखेरि नेपाली कङ्ग्रेस पार्टी अब चाहिँ यो आउने दिनहरूको चाहिँ चुनौती यसले चाहिँ सशक्त रूपमा चाहिँ यसले अब यसलाई चाहिँ ट्याकल गर्छ भन्ने कुरालाई हामीले चाहिँ त्यो इमेज चाहिँ अब हामीले चाहिँ दिन पर्छ। वो पार्टी के विभाग सबके विषय के निर्णय करैत सशक्त रूप में आगा बढ़ धारणा रखने छलथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में रेल दुर्घटना में मृत्यु भेल सबके संख्या बढ़िकऽ 280 पहुँचल अछि। अहिना 900 से बेसी गोटे घायल रहल अनुमान समेत कयल गेल भारतीय समाचार माध्यम जानकारी देलक अछि। भारत के उड़ीसा राज्य के बालासोर जिला में बीतल राति रेल दुर्घटना भेल छल। बहर नांगा बाजार रेलवे स्टेशन होइत जा रहल शालीमार चेन्नई कोरोमंडल ट्रेन के 12टा डिब्बा पटरी से उतरल छल त ई डिब्बा सब कात के ट्रैक में रहल हावड़ा एक्सप्रेस ट्रेन संग सेहो ठोकायल छल, जाहिके बाद हावड़ा एक्सप्रेस ट्रेन के सेहो 3टा डब्बा पटरी से बाहर उतरल अछि। बहनांगा बाजार स्टेशन में 4टा ट्रैक रहल अछि त एक लूप मालगाड़ी सेहो रोकल छल। कोरोमंडल ट्रेन के डिब्बा पटरी से निकल कर मालगाड़ी में ठोकायल भारतीय रेलवे के वरिष्ठ अधिकारी के कहब उद्धृत करैत इंडियन एक्सप्रेस उल्लेख केलक अछि। भारत के रेल मंत्री अश्विनी वैष्णव अपने दुर्घटना क्षेत्र में पहुँचल छलनि त ओ ट्वीट करैत घटना प्रति दुख व्यक्त सेहो केने छनि। संगे मृत्यु भेल व्यक्ति के परिवार के प्रति परिवार के 10 लाख रुपया देबऽ घोषणा केलनि। अहिना गंभीर घायल भेल सबके 2 लाख रुपया आ सामान्य घायल रहल सबके 50,000 रुपया प्रदान कर ओ जिक्र केलनि। अहिना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मृत्यु भेल सब व्यक्ति के परिवार के 2 लाख रुपया देबऽ घोषणा केने छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।